एहिसँ पहिले हमर माय बिन बेटा हम अनाथ के गीत गेने रहूं, जकरा सब दबा देलक, स्टार सब केओ प्रमोट नहि केलक। मिथिला के तमाम मिथिला के जते फेसबुक ग्रुप वाला सब है, क्यों हमरा अप्रूवल नहीं देलक? मिथिला छियै, आबे तऽ भोजपुरी के कॉपी चलि रहल छै, गाड़ि खोलि लिअ वायरल भऽ जायब। की एम्हर ओम्हर में लागल। जय जानकी, एखन हम पहुंच चुकल छी डीएस स्टूडियो में, समस्तीपुर सिंघिया। और एखन बता दीजिए हमरा संगे मिथिलापति मिश्रा जी छथि, जे इनका एखन नया गाना के रिकॉर्डिंग भेलै हन। तऽ आउ अहाँ सबके सुनबाबै छी मिथिलापति मिश्रा जी सँ जे कोन गीत एखन रिकॉर्डिंग केलखिन हन। सबसँ पहिले मिथिलापति जी, अपने के स्वागत अछि जानकी न्यूज में। बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत स्वागत और आभार अहाँके जे जानकी न्यूज के माध्यम से हमर आवाज, हमर पहचान अहाँ ऑडियंस तक बना रहल छी। एहिके लिए तमाम मिथिलावासी के हम दिल से प्रणाम करै छी। कोन गाना एखन अपने के एखन? जी जी, हमर पोस्टर बहुत पहिले रिलीज भए गेल रहै। हमर गीत काल्हि से परसू तक आबि जायत प्रतिज्ञा म्यूजिक हिट्स पर, जे पर 1.05 मिलियन यानी करीब 10 लाख सब्सक्राइबर छै। जी जी ओहि चैनल से जे छै से हमर गीत आबै वाला अछि। तऽ ओ गीत छै, जहिया सँ देखलहुँ अहाँके मिले न बेचैन दिल छै। जय हो। ओहि गीत के टाइटल छै मिले ल बेचैन दिल छै। बहुत ही रोमांटिक सॉन्ग छै। मतलब एगो प्रेमी अपन प्रेमिका से मिले ले कते बेचैन रहे छै, ओ पूरा बेचैनी के कहानी ओहि गीत में अहाँके सुने देखऽ के मिलत आ सुनै के मिलत। तऽ जरूर अहाँ सब लाइक, प्यार और कमेंट्स देबै, तखने अहाँके भाई मिथिलापति मिश्रा, अहाँके बेटा, मिथिलावासी के बेटा आगू बढ़त। जहिना सब स्टार के बढ़ेलहुँ, ओहिना एहि छोट भाई मिथिलापति मिश्रो के आगू बढ़ाउ। तऽ कहिया तक ई गीत रिलीज होय वाला छै? भाई, हम वएह तऽ अहाँके कहलहुँ, ई 2 दिन के अंदर प्रतिज्ञा म्यूजिक हिट्स पर जहिना हिट्स नाम छै, तहिना गीत के अहाँ सब सुपर हिट्स बना देबै। सुनलिए जे मिथिलापति जी कह रहल छल 2 दिन के अंदर में प्रतिज्ञा म्यूजिक हिट्स से जे छै से गीत आवे वाला छै। अपने सब सुना। और बता दी कि मिथिलापति जी पूरा मिथिला में रिकॉर्ड तोड़ देलथि हन। और एगो हिनकर बेवफाई सॉन्ग आयल छलन, आँख हमर कंतोगे, जे तमाम मिथिलावासी ओहि पर रील्स बनेलथि हन। अहाँके सबसँ पहिला गाना तऽ हमरा हिसाब से लगैया इएह छै, आँख हमर कंतोगे। एहिसँ पहिले हमरा ने डिजिटल के ओते नॉलेज रहै, ने यूट्यूब के बारे में ओते जानकारी रहै। जेना तेना एगो दूगो गीत बनेलहुँ, पूरा डिप्रेस्ड भए गेलै जब एहि म्यूजिक इंडस्ट्री से हाथ धोइ लिए। लेकिन संजोग से हमरा संजय दरभंगा जी एहन शख्स मिलला जे कहला, नहि, अहाँके हम पूरा सपोर्ट करब, अहाँ काम करू, हताश और निराश नहि हो। तब हम गीत सबसे पहिला हमर राइटर अमित जी, ओ हमरा आँखि हमर कनतै के गीत लिख के देलक। तमाम रील्स तते बनल, मिथिलावासी एते सपोर्ट केलका जे हमर जुनून जोश फेर दुगुना चौगुना बढ़ि गेल। कहलहुँ, नहि, आब हमरा नहि रुकै के छै, आब फेर लगातार गीत तऽ कनि दै छी। 2 लाइन हमरा दर्शक के सुना दियौ, आँखि हमर कनतौगे। आहा, ई जब गाबै छी ने जेपी भाई, तऽ सही में लागैया कि कना जाइया। लेकिन तहियो अहाँ आइ कहलहुँ हन, गाबै छी। जहिया तोहर डोली उठतौ, आँख हमर कनतै गे। जहिया तोहर डोली उठतौ, आँख हमर कनतै गे। मरवा के बांस से तोहर अर्थी हमर बनतै गे। मरवा के बांस से तोहर अर्थी हमर बनतै गे। और देखियो, रिकॉर्ड तोड़ एगो हमर काल्हि एकटा यूजर्स रील्स बनेलका, हुनकर 3.5 लाख इंस्टाग्राम पर व्यूज गेल। एहिसँ हमरा लागैया गीत हमर कहीं न कहीं ट्रेंड भऽ रहल यऽ, मिथिलावासी प्यार दऽ रहल छथिन, तें हम और गीत के लिए लगातार रिकॉर्डिंग में आबि रहल छी। लेकिन एगो चीज हम पूछऽ चाहे छी। देखे छियै बहुत गायक जे गाना निकाललक तऽ पहिले भक्ति निकाललक, भगवान से शुरू। अहाँ एके बेर दिल तोड़े के आबि गेलियै सामने। नहि। टूटल नहि। छै की? अरे, ये आप यहाँ की कहि देलहुँ? एहिसँ पहिले हमर माय बिन बेटा हम अनाथ के गीत गेने रहूं, जकरा सब दबा देलक, स्टार सब केओ प्रमोट नहि केलक। मिथिला के तमाम मिथिला के जते फेसबुक ग्रुप वाला सब है, केओ हमरा अप्रूवल नहीं देलक। ओकर बाद हम कहलहुँ, नहीं, अच्छा गीत गा के कोई सपोर्ट नहीं सपोर्ट कर नहीं। रहा है, कोई मंच देने के लिए तैयार नहीं है, तो फिर मुझे सैड सॉन्ग गाना पड़ा। सैड सॉन्ग गेलहुँ हन। देखो मिथिलावासी अगर प्यार दैत रहत तऽ बढ़िया बढ़िया गीत गायब, नहि तऽ ई हमरो मिथिला छियै, आबे तऽ भोजपुरी के कॉपी चलि रहल छै, गाड़ि खोलि लिअ वायरल भऽ जायब। की एम्हर ओम्हर में लागल छी? की कहो, हमरा तऽ हंसी लागैया, बड़का बड़का स्टारो सब आब कॉपी केनाइ शुरू केलक। जब भाई बड़े बड़े शेर नकल कए रहल छै तऽ हमसब ओहि पानि के तऽ छोट मछली छियै भाई, तऽ हमरा तऽ चलही ने पड़तै। जेहन अहाँ रास्ता देखायब, अगर अहाँ सपोर्ट नहि करबै तऽ अहाँ जे सूत्र पर चलि रहलियै वएह ट्रिक पर आब हमहूँ चलब। तऽ मिथिलापति जी के डुएट सॉन्ग कहिया तक एते? बहुत जल्द। हमर एगो डुएट सॉन्ग के बढ़िया से डम्मी भऽ गेल हन आइये स्टूडियो में ओकरो, और बहुत जल्द भोजपुरी के मशहूर गायिका या मगही के मशहूर गायिका हमरा साथ डुएट करता और तमाम गीत आयत प्रतिज्ञा म्यूजिक हिट्स पर जे ऐप से एबे टा करत, तमाम वर्ल्ड वाइड जे बड़ी बड़ी कंपनी छै ओहि सब पर धीरे धीरे हमर गीत बाजत। हम मिथिलावासी से सिर्फ प्यार के आशा करै छी, जहाँ एहि छोट कलाकारों के आगू बढ़ाबियौ ने, सबके मौका देबै तब ने सब सुपरस्टार बनतै। आ एगो के खाली मोहर मारि देबै जे इएह छै, ओना नहि चलत मार्केट मे। जकरा मे प्रतिभा हेतै सबके आगू बढ़ाउ, सब प्रयास कए रहल है, सबके सपोर्ट हेबाक चाही, सबके मंच भेटबाक चाही। जते मिथिला मैथिली मंच वाला छथिन हुनको सब छोट प्रतिभा नव प्रतिभा के मंच देबाक चाही, तकर बाद प्रतिभा आगू बढ़त, वरना कुंठित भए के एहि मिथिला के मिट्टी में दबि जेतै ओ प्रतिभा, केओ देखनिहार नहि छै, केओ आगू बढ़ेनिहार नहि। तऽ के मिथिलापति जी अश्लील गीत गेथिन आबे वाला समय में? हम देखू ई चीज के हम केना हम कहि दऊं कि अश्लील आ फसलील। एतऽ तऽ देखै छियै जे गाबै छै 20 मिलियन बड़का बड़का इंडस्ट्री में स्टार के देख लियौ, केओ और गाबि देने छै तऽ हुनका अहाँ प्रेशर देबै तऽ नहि। जब मिथिलापति मिश्रा के अहाँ नीक नीक गीत पर लाइक व्यूज देबै, सपोर्ट करबै, आ हम स्टार्ट केलहुँ, किछु लोग एखने से परेशान करै लए हमरा तैयार छै। अरे भाई आगू बढ़ि रहल छी, अहाँ सब सपोर्ट जब करबै ने तऽ पक्का छै बढ़िया गीत गायब। बाभन के धिया पुता छियै अहाँके? बाभन के हम ओरिजिनल प्योर एकदम ब्राह्मण देख रहल छियै। ब्राह्मण के आब मिथिला में आगू नहि बढ़ऽ देब रहल, सबसे ज्यादा मिथिला में ब्राह्मण के आब पैर खींचल जाइ छै। कहीं ब्राह्मणे होय के नाते अहाँ के तऽ ई सजा नहि भेटै छै? यौ नहि, हम सीधा बुझै छियै, जब अहाँ छोट रहबै ने तऽ अहाँ बड़को स्टार के फोन करबै तऽ केओ रिस्पॉन्स नहि देत, कारण बुझै छथिन जे अगर ई आगू बढ़ि गेल तऽ बाबू हमरा दिक्कत हैत। तऽ तें दुआरे खुद से प्रयास करो, खुद को करो बुलंद इतना, बुझ गेलिए? अपने आप को अगर मजबूत कै लेलिए। हमरा साथ अमित भाई मधुबनी के, कहाँ हम कहाँ समस्तीपुर के, कोनो ई नहि छै घर के रिलेशन छै, लेकिन सपोर्ट कए रहल छै। आइ अहाँ जानकी न्यूज हम चलू बहुत प्रकार के गाली गलौजो सो चलबै छी, आ निको आइ हमरा इंटरव्यू लए रहल छै, कते मोन खुश भए रहल यऽ। तऽ अहिना होइ छै सपोर्ट, सपोर्ट अहाँ सब सपोर्ट जब करबै ने तऽ आगू पक्का बढ़बै भाई। तऽ चलू अपने सब सुनलिए जे मिथिलापति मिश्रा जी छलथि हन, जिनकर एक से एक एखन आबै वाला समय में गीत आबि रहल छै और बेवफाई सॉन्ग मिथिला में हिनकर तहलका मचे नहीं छलै हन। तऽ ई वीडियो के चाहब जे शेयर करी और लगातार मिथिलापति जी के आब हम समस्तीपुर आबि गेलहुँ, हिनकर जगह देख लेलहुँ हन, तऽ आब लगातार हिनकर इंटरव्यू आबि कऽ हम लैत रहब। और सबसँ बड़ा बात बता दी कि डीएस स्टूडियो में आइ पहिल दिन हमरा घुसै के मौका भेटल हन, तऽ आइ आश्वासन दै छी आब एहि स्टूडियो में जे भी गायक गाना गेता हुनका लेल हम दरभंगा से आबि कऽ समस्तीपुर और फ्री में प्रमोशन करब, सेहो घोषणा हम अपने सबके चैनल पर कऽ रहल छी। तऽ हम चाहब जे वीडियो के शेयर करी और आशीर्वाद दी। बहुत बहुत धन्यवाद।